ताहि दुआरे जहिना रहै तहिना दरबर दए कऽ जे किछु एतऽ हम दै छी, अहाँ जाउ इलाज कए कऽ आउ। आओर जरूरी पड़त तऽ खबर करब, आओर हेल्प करऽ पड़तै करबै। अहाँके पैसे ने चाही? 2000 तक चला दे बौआ। 2000 तऽ देखियौ नहि छलै घरमे, हमरा लए एते पैसा रहै 1000 टाका हम लेलियै आ जहिने अहाँके फोन सुनलियै दरबर देने एलियै। अखन समय छै खराब, एतबेमे ता काम चलो। ठीक छै, अहाँके ई लए कऽ अहाँ काम चला लिअ ने, आ ओकर बाद जे छै ने हम अहाँके पैसा दऽ देब, फेर जरूरी पड़त कए बेर देब, अहाँके बच्चाके इलाज हेतै। अहाँ पैसाके टेंशन नहि लिअ, जते इलाज करऽ पड़तै इलाजमे हम ई श्यामलाल तैयार यऽ, 24 घंटा अहाँके इलाज करि देबै। पैसा वाला बात ओहिमे सब कोइ चलै दिक्कत छै, नहि। देखै छियै। ठीक छै, तोरा सुन। भौजी, 1000 ही 1000 छै अहाँके रेट, केना पैसा पे उतरि गेलियै अहाँ? बौआ, यहाँ ई की बाजि रहल छी? अहाँके 1000 रेट छै कि नहि? अहाँके 2 से बेसिए देब हम, की मंजूर छै? बौआ, अहाँके कनिको लाज शरम नहि लगै? की बाजै छी अहाँ? अहाँ पकड़ा गेल छियै, हम छै ने वीडियो प्रूफ के साथ रखने छी अहाँके। गौ एकरा तऽ हमे यार बाप से भेंट करा देबो हम। चल के अंगना गे। की भेल अहाँके? की भेलै? तू तऽ हमर नाक कटे देली, पूरा खानदान के डुमे देली गे। बड़ा शंकरी गे तू, सोम ने की करऽ गेल छली पैसा लगे? कोनटा फरक, कोनटा फरक। तू तऽ हमर नाक कटा देली। माय, सुन ना। पूरे खानदान के भसका देली। जल्दी निकल। संपत्ति की चलो का संपत्ति लोग जखनी दास ककरो तऽ की लगे? माय के ककरो नहि देतै, हम बड़का मैया के टांग जातबै, एना के सेवा करबै, बुझली? बड़का माय के टाइम में भात खियेबै, उठा के ले जाय पड़तै, उठा के ले जेबै, नुआ खींच देबै बड़का माय के। घर में रखिया समीर। हाँ, लेकिन ए मोगी के गप नहीं सुनबै, पकड़ी नहीं जब पटर पटर ई मोगिया घर में करे छै, एकरा में इधर लास्ट में ले जाकर ने हेरा दे आवे। ए, सेहो देखबै के जाइ छै। के? के जाइ छै सेहो देखबै। भतीजा के कहबै ओते रहबै, ओते खड़े। गे मैं बैठ ना बड़का मैं, सुन। बाप रे, भाई गे भतीजा बड़का मैया। छै, देखे हइए। बड़का मैया। लिख ला तू कते बेटी कतरा होइ छै। बेटी। अरे वाह, ला लिख दे छो। की? तोरा हम लिख दे छियो आ ई ध्यान से याद कर ले, बुझले? पूरा लिखो। ए खाली हट ना, भट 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 मारे छिए। सब बच्चा तोरा से पीछा एडमिशन कर ले हन, सबटा बच्चा एतेक पढ़े में ई तेज एकरा भऽ गेलै। के बाबू बुझल छै तब भोरे एडमिशन करा। चार चार गिलास में चलि गेलै सब बच्चा आ तू एगो में के एगो में छही। हमहूँ पढ़लिए कि सब गोरा क्लास क्लास पढ़लक, हमहूँ सब गिलास एक एक गिलास के पानि सब क्लास में हरा देलिए। तोरा कभी पढ़ले नहीं, एगो गिलास में से नहीं, तू चार में केना गेली? गिलास में पानि लए के सब में हरेलिए एक बेर के। बाप रे, कते नीक एकर साउस है। वाह, करे जे छै। बार बार कहाँ भागल जाइ छी सब? खाउ, कतऽ भागै छी? ई सीरियल के कारण तऽ हम खाना पीना छोड़ि देबै। सीरियल सीरियल देख देख बाबू। कने फिल्म लगबै छियै ओकर वाला। अरे जबर वो मास्टर ने नहीं तो हमर वो के केना बुढ़वा कहलकै। अरे जबर हैया अब मास्टर नी हमर मैया। की कहली रे? ना गो। ई बैठे वाला के गोड़ रखे वाला है। ई जा से ई तोड़ दू, ई तोड़ दू हम। ओए। एक तऽ ई हमर टेंशन जे ओहो से बेसी टेंशन अहाँ दै छियै, एकरा के मास्टर बना देलकै? अमका मन कनी मनी आरो आरो ऊपर से क्या बोला? मन ड का ड ल ल, हाँ हो गया। चलो किस अब आरो ला दूसरा कै गो के आई गो के लिख दिया। हाँ, आई गो के लिखा दिया। तीन गो का। हाँ, और दूसरा घूस तूस पर भेल रहियै मास्टर। अरे लाओ तो, मेरा तो इतना या काम भैया होता है स्कूल या का। जपाल सब या क्या नाम हुआ इसका? की नाम के वो कही तो पीयूष कुमार मंडल। ओ प्रिंस कुमार कैसे नहीं खाता है? कपार में दुनिया के भैया फैल गेल छै। चुप ना, मेरा टेंशन से कपार दुखता है। तोरा टेंशन से कपार दुखता है, हमरो एक कन्या है, जल्दी जल्दी लिखो ना। क्या फिर से बोला था? सुनीत कुमार मंडल लिखो ना। परसू एकटा धिया पुता जन्म है आगे इतना टेंशन है, मुंह में हफ्ता है जहाँ यहाँ डिब्बा का डिब्बा है। अरे, मैडम से बहस करेगा तो हम सब बच्चा के फेरो से नाम काट देगा। दर्शक बिन, हम श्यामलाल प्रणाम करै छी। यदि हमरा सबके ई कॉमेडी अहाँ सबके नीक लागे तऽ जेना हम केलहुँ ओना अपना माय बाप संगे कोइ नहि करबै। यदि बहुत सुन्दर हमर सबके कॉमेडी लागि जाए, देखै लए अहीं सबके नीक लागि जाए, तऽ अहाँ सब लाइक जरूर करब, सब्सक्राइब कऽ देबै, बेल आइटम दबबै लए नहि भूलबै, सेहो बेल आइटम दबा देबै। नमस्कार। नमस्कार। और जो शेयर अहाँ सबके- करबे टा करब, कोई विश्राम नहीं, कमेंटो करब। नमस्कार। आ जो अहाँ सबके दिमाग में अगर एहन तरह के कोई थीम है कि नहीं, हमरा सबके एहन नहीं, एहन तरह के कॉमेडी चाहिए, तो कमेंट में जरूरे टा लिखब, ताकि अपन मन पसंद कॉमेडी देखऽ में कुछ मनोरंजने अलग होइ छै की।